कौन बनेगा करोड़पति के हॉट सीट पर बैसनाइ और सदी के महानायक अमिताभ बच्चन के सामना केनाइ अपने आप में एकटा बड़का उपलब्धि छै। दरभंगा से हॉट सीट तक के सफर सब केओ बुझि सकै छी कि आसान तऽ नहिए रहल हेतै, लेकिन नामुमकिन सेहो नहि छल। सही रणनीति अपनायल जाय तो कोनो खेल होय, चाहे और केबीसी हो या फिर जीवन हो, जीत सुनिश्चित अछि। बिहार पुलिस के सब इंस्पेक्टर पद से सेवानिवृत्त श्री जयशंकर चौधरी माता श्रीमती लीला देवी के बेटी आरती झा एकर सबसे बढ़िया उदाहरण छथि। आरती अखन बनारस में इंडियन ओवरसीज बैंक के क्षेत्रीय कार्यालय में प्रबंधक के पोस्ट पर कार्यरत छथि। पैतृक गाम डरहार दरभंगा भेलनि और सासुर दरभंगे में महिनाम छनि। आउ आई आरती झा से बात करब जे हॉट सीट तक के सफर उनकर केहन रहलन। आरती, सबसे पहले तो यहाँ के बहुत बहुत बधाई। बहुत बहुत धन्यवाद दीदी एहि शुभकामना के लेल। केहन रहल ओतऽ तक के सफर? केबीसी में पहुंचनाइए अपना आप में बहुत सुखद रहल। हमरा तऽ उम्मीदो नहि छल जे हम ओतऽ पहुंचब। मतलब जब भी हम केबीसी देखे छलियै तऽ हमरा लागै छलै कि अपना आपके हम जिम करै छलियै जे हम ओतै बैसल छी और अमिताभ सर हमरा से क्वेश्चन पूछि रहल छथि। मई 2019 में 1 मई से 14 मई तक रजिस्ट्रेशन के लेल क्वेश्चन डेली सोनी टीवी। 2 मई जे छलै तकर क्वेश्चन के जवाब के हमरा आंसर सही गेल और ओहि के लेल हमर सिलेक्शन भेल। आईवीआर कॉल में हमरा से 3टा क्वेश्चन पूछल गेल छल जे बहुत ही सामान्य तरह के क्वेश्चन छलै। नॉर्मली हम न्यूज डेली सुनै छी और हम एफ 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 जे फास्टेस्ट फिंगर फर्स्ट होइ छै ओकर स्पीड मेंटेन करे के लेल हमरा लागे एक वीक में हम 40 गो क्वेश्चन के प्रैक्टिस केने हेबै कि टाइम मतलब 10 सेकेंड के भेटै छै फास्टेस्ट फिंगर फर्स्ट में। बाकी अगर फास्टेस्ट फिंगर फर्स्ट में अहाँ पहुँचो जाइ छी और ओहिमे अगर अहाँ नहि पोजिशन में आबै छी तऽ हॉट सीट पर नहि जा सकै छी। बहुत ज्यादा हम प्रिपरेशन स्पेशली केबीसी के लेल नहि केलहुँ, जे नॉलेज रहै ओही के हिसाब से हम जवाब देलहुँ। महानायक अमिताभ बच्चन के सामने सवाल के जवाब देना आसान छल कि मुश्किल? सवाल के जवाब देना आसान हमरा लए तऽ नहि छल। जखन अमिताभ सर के फर्स्ट एंट्री होइ छै स्टूडियो में तऽ सब हुनके देखऽ लगलै आ हम तऽ हुनका देखतो देख लेलहुँ और कंफ्यूजो बहुत भऽ गेलहुँ कि हम हुनका देख रहल छियै, सच में ओ छथिन। फर्स्ट क्वेश्चन एलै फास्टेस्ट फिंगर फर्स्ट के तऽ हम जवाब लऽ कऽ नहि कऽ सकलहुँ, हुनके देखैत रहि गेलियै, देखते देखते मिस भऽ गेल। पुनः जहन सेकेंड चांस आयल तऽ हम हॉट सीट पर सेलेक्ट भेलहुँ तऽ ए बी सर हमर नाम लेलथि तऽ विश्वासे नहि भेल कि हमही छी और अचानक जे हार्ट बीट अछि एते तेज, बहुत तेज भऽ गेल। कोन सवाल के जवाब नहि आयल तकर कारण अहाँके हॉट सीट छोड़ऽ पड़ल? 12वां प्रश्न जे 12,50,000 के छल ओ प्रश्न छल शिकार करने के लिए इनमें से किस पक्षी को लगभग 320 किलोमीटर प्रति घंटे की गति से सबसे तेज गोता लगाने के लिए जाना जाता है। एकर सही आंसर छल पेरेगिन फाल्कन, लेकिन हम एहि क्वेश्चन में कनी कंफ्यूज भऽ गेलहुँ आ हमरा एकर सही तऽ ताहि खातिर हम क्विट केलहुँ और हमरा हॉट सीट छोड़ऽ पड़ल। जखन खेल चलैत रहै छै, आगू बढ़ैत रहै छै, तखन मजा आबै छै। अहाँके नियम बुझल अछि और सही तैयारी केने रहै छी, लेकिन तैयो कखनो काल ओहि क्षण यदि चूकि गेलहुँ तऽ अहाँ आउट, यानी खेल से बाहर। सब खेल के यह नियम छै। केबीसी कौन बनेगा करोड़पति के खेल में भले वो लंबा पारी नहीं खेल सकली या जल्दी आउट भऽ गेली, लेकिन जीवन रूपी खेल के ओ पूर्णतः परास्त केने छथि अपन सही रणनीति आर जागरूकता से। 2 साल पहले आरती के ब्रेस्ट कैंसर डायग्नोस भेल रहन और सही इलाज और ओकरा बारे में सही जानकारी ल कऽ आब ओ दोसरों के एहि बारे में जागरूक कऽ रहल छथि। अमिताभ सर के पता चललनि जे हमरा ब्रेस्ट कैंसर है। ओ देखला हमरा पहले तो वो कनी इमोशनल भऽ गेलखिन, कनी हमहूँ इमोशनल भऽ गेलहुँ। फेर ओ पूछलथि जे कैसी हैं आप, तबीयत अब आपकी कैसी है और क्या स्टेज है, कैसे ट्रीटमेंट आपका चल रहा है। पर्सनली पूछने रहथिन, पैसे की कोई दिक्कत तो नहीं होती आपको। तऽ हमरा लागैया हम जे बात कहने रहियै हम दोबारा शेयर करऽ चाहै छी। ब्रेस्ट कैंसर छै से नॉर्मली जे इंडियन लेडीज में छै ओ 10 में से 6 गो के में पायल जाइ छै। और केबीसी में गेला के बाद हमरा ई लागल कि ओतऽ से तऽ अहाँके बहुत लोग देख रहल छथि, तऽ ओतऽ ई बात के चर्चा हेबाक चाही। स्टेज 2 में चलि गेल छलै तऽ एकर ट्रीटमेंट जे छै से अगर अहाँ प्रॉपरली लै छियै अगर तऽ फेर ओ ठीक भऽ जाइ छै। कीमोथेरेपी, रेडियोथेरेपी, सर्जरी और फेर हार्मोनल थेरेपी, एकर ई प्रोसेस छै। ओहिके बाद एखन हमर हार्मोनल थेरेपी चलि रहल है जे कि कंटिन्यू करते 4-5 साल तक। ओतऽ केबीसी के मंच पर हम तऽ इएह कहलियनि जे अहाँ सबसँ पहिले डॉक्टरसँ कंसल्ट करू, कियाकि डॉक्टरे बता सकै छथि जे अहाँके तबियतमे की अइ, केना सुधार हेतै। अक्सर महिला सब अपन स्वास्थ्य के लऽ कऽ जागरूक नहि छथिन, चाहे ओ ब्रेस्ट कैंसर होय या फिर कोनो आर बीमारी। एकर बारे में आरती कौन बनेगा करोड़पति के महामंच से महिला सबके सेहो आह्वान केलथि और अपन विचार हमरा संगे सेहो साझा केलथि। 2-3 गो कारण छै जाहिके वजह से ओ बिल्कुल भी शेयर नहि करै छथिन और बाद में जाकऽ बहुत ज्यादा ओ बृहत भऽ जाइ छै। पहिल तऽ होइ छै जे लाज लागै छनि हुनका कि ओ केना शेयर करथिन कि हुनका ब्रेस्ट कैंसर छै, तऽ बिल्कुल हुनका एहि मामलामे नहि अथी करबाक चाही हेजिटेशन। अगर ओ शेयर करथिन तऽ जरूर ओकर किछु ने किछु उपाय निकलतै। दोसर चीज, महिला सब ने सहन शक्ति बहुत होइ छनि हुनका सबमे, और ओ तब तक ओहि बारेमे नहि बाजै छथिन जब तक हुनका लागै छै ओहि पर सहि सकै छथिन, मतलब अपना शरीरके ओ कष्ट दैत रहै छथिन। और हमरा लागैए एहिमे सिर्फ महिलाके गलती नहि छै कि जे महिला ककरो लग एहि बारेमे नहि बाजै छथिन, हुनकर घरके लोगोके गलती सेहो छै। अगर ओ जागरूकता हुनका घरके लोकके द्वारा भेटै तऽ महिला सब जरूर अपन बात शेयर करथिन एक दूसरेसँ। एकटा आओर बात छै जे हमरा लागैए महिला सबके लेल अपना लेल बिल्कुल समय नहि रहै छै। ओ बस परिवार देखथिन, बच्चा सबके देखथिन, बच्चा सबमे लागल रहै छथिन, फेर फैमिलीके खाना बनलै, खाना खुएलै, बच्चा स्कूल गेलै, एहि सबमे ध्यानो नहि दै छथिन और आगा ओ शेयरो नहि करऽ चाहै छथिन। तऽ हमरा लागैए कि बाँकी परिवारके सदस्यके हुनका पर ध्यान देबाक चाही, ओहिपर बात करियौ। तऽ फैमिली मेम्बर्सके पहिले सपोर्ट करऽ पड़तै, विशेष कऽ हुनका समयमे जे स्थिति भऽ गेलैए, तऽ अगर अहाँ ध्यान देबै, टाइम पर ट्रीटमेंट करेबै तऽ कोनो दिक्कत नहि हैत। हम एकटा उदाहरण छी। ब्रेस्ट कैंसर कोनो उम्र में और ककरो भऽ सकै छै, बस जरूरत अछि अपन शरीर पर ध्यान देबाक और सही समय पर एकर उचित इलाज। आरती के एकटा और बहुत खूबी छनि कि ककरो बिना बतेने ओ बहुत संस्था के अपना मुताबिक मदद सेहो करै छथिन। कतौ विद्यार्थी के बैसे लेल ओ बेंच और पंखा के व्यवस्था सेहो कऽ दै छथिन, तऽ कतौ कोनो महिला समूह के आगू बढ़े लेल आर्थिक मदद सेहो करै छथिन। यह छनि हिनकर व्यक्तित्व जे बस कर्म करैत जाउ, फल भेटबे करत यदि अहाँ में लगन आर निष्ठा अछि। आरती के एकटा सपना छनि। एगो एहन संस्था खोले के सोचि रहल छी विशेषकर महिला सबके लेल, या किछु एहन ओहिमे सिखायल जाय हुनका, स्वावलंबी मतलब बनथि, अपना पैर पर कहल जाय खड़ा भऽ सकै छथिन। और दोसर जरूरतमंद जे स्टूडेंट छथिन हुनका लेल हम किछु करऽ चाहै छियै। अहाँ के सपना जरूर पूरा हुए, यह शुभकामना। अहाँ जीवन के सब क्षेत्र में अहिना आगू बढ़ैत रहू। चलैत चलैत अहाँ सब गोटा से हम यह कहब जे जीवन एकटा शतरंज के खेल जकाँ अछि, जाहिमे बहुत सोचि बुझि कऽ अगला चालि चलऽ पड़ै छै, ओहिमे धैर्य राखऽ पड़ै छै ताकि खेल लंबा चले। केहन लागल ई कार्यक्रम? नीक लागल तऽ कमेंट बॉक्स में कमेंट जरूर करब और एहन एहन और प्रेरणादायक वीडियो देखै लेल ई यूट्यूब चैनल के सब्सक्राइब सेहो करब। दिया हमरा जाय के अनुमति। धन्यवाद।